बाबा बड़ नीक छथिन, बुझलियै? सुनू ने। हँ। अब केहन बाबा छै केहन नहि, अहाँके बुझल यऽ? अरे हमरा बुझल है ने, अपने गाँव के फुलचनमा कहलक जे एना एना बाबा लग जाइ छै ने तऽ सबके गोद भरि जाइ छै, बुझलियै कि नहि? ताहि दुआरे हम अहाँके लऽ जाइ छी, चलू। पता नहि, हमरा तऽ विश्वास नहि होइए, लेकिन अहाँ अरे कहि रहल विश्वासे पर दुनिया नहि चलै छै, नहि विश्वास करबै तऽ दुनिया चलत? आउ, हैया इएह बाबाके कुटिया छै, आउ बाबा। यौ। हाँ, आउ ने। बाबा तऽ पूरा ध्यान में छथिन अरे यौ। ध्यान टूटि जेतन ने। हमरा हम डर लगैया। डर नहि लागैया, स्थिर रहू बाबा। बाबा। गिमे गिमे, ई तऽ नाग साँप नहि सिसकारी मारै छै। नहि नहि, बाबा बड़ा ज्ञानी छथिन, अहाँ डेराउ नहि, हम छी ने। बाबा यौ, बाबा। बाबा। गिमे गिमे यौ, बाबा तकलक यौ। तकल के? रुकू ने, स्थिर रहू ने, अहाँ कथी लए धड़फड़ाइ छी? गिमे गिमे। अरे बाज बालक। बाबा, गोर लगै छी। आनंद रह। बाबा, हमरा गोर लगै घरवाली छी के बाबा। धिया पुता नहि होइ छै। आनंद रहू। बुझलियै? ताहि दुआरे अपनेके दरबार एलहुँ हेँ, अपनेके कुटिया एलहुँ हेँ। बस। हँ, एतबे जरूरत अछि। छोट सन बात लऽ के तू एल हमर बाबा के पास? छोट छै बाबा? अरे ई तऽ हमर चुटकी के कमाल है, चुटकी के। बाबा, ई छोट बात तऽ नहि छै। जकरा घरमे संतान नहि छै ओ घर घर छै। हमरा कोठा अछि, पक्का अछि, सब चीज अछि, धन अछि, सम्पत्ति अछि, एगो संतान नहि अछि। ताहि दुआरे अपनेके दरबारमे एलहुँ हेँ, अपनेके कुटियामे एलहुँ हेँ। जरूर पूरा होते। बाबा के आश्रम में एले हन तो कोई भी खाली हाथ नहीं जाए है। बाबा के आश्रम से हमेशा भरल पुरल जाए है। तऽ बाबा, एहि दुआरे ने अपनेके आश्रममे एलहुँ हेँ। बाबाके कोनो कल्याण ठीक छै। करियौ। बाबा, अहाँ एक नजर जे छै से एहि दुखियारी पर। बुची, एनी आओ, एनी आओ, पास बैठू। बैसू ने बाबा लग। पास बैसू ने। बैठू, यहाँ पर बैसू। यौ बाबा के कते गो टिक्की छै, हमरा डर लगैया। अरे डर नहि लागै छै, बाबा आरके झोटा टिकी रहबे करै छै ने, बुझलियै कि नहि? तऽ अहाँ डेराइ कथी लए छी? बैठू ने। नहि नहि, अहाँ बैसू, अहाँ बैसू। बाबा, हैया बैसू। की कहै छियै बाबा? बुची। हाँ बाबा। की कष्ट छै अहाँके? बाबा, हमरा बाबा कते दिन से धिया पुता नहीं भऽ रहल ये? बाबा, 7 साल बियाहके भऽ गेल हँ आ सब चीजसँ घर दुआरसँ भरल पुरल छी, लेकिन एगो संतान बिना जे छै से सबटा सुन सुन लागि रहल यऽ। बुची। यौ, हमरा बाबा झाड़ै छथिन, अहाँ चिन्ता नहि करू। बच्चा कहीं पेड़ से पैदा लेलके हन? तऽ की हेतै बाबा, केना हेतै? तऽ उएह तऽ हिनका शरणमे एलियनि, उपाय बता देथिन, किया तऽ हिनकर नाम जे छै से हमर घरवला कहलखिन जे दूर दूरमे जे छै से हिनकर नाम चलै छनि। एकदम, बाबा के आश्रम के, बाबा के कुटिया के 20 कोस में नाम चले है। बाबा के नाम की है, मालूम है आके? नहि। बाबा पेलन दास। की कहै छै? बाबा पेलन दास कहै छै। बउआ। हँ। कनिया बच्चा के चाहिए ना? हँ हँ, हमरा तऽ एगो संतान चाही बाबा। कनिया के बच्चा चाहिए? हँ हँ। ठीक छौ, एक मिनट, हम अबै छियौ। बाबा बड़ नीक छथिन, बुझलियै कि नहि? बहुतके कल्याण केलखिन हेँ। अहाँ घबराइ कथी लए छी? सुनू ने। हँ। अहाँ जे छै से एतऽसँ एको सेकेंड नहि जायब। हम नहि जायब ने, हम छी ने, अहाँके डर कथी लए होइया? बाबा पर विश्वास करबै बाबा तब। जे एना कऽ हँसते छलखिन, हमरा तऽ बुझियौ अरे नहि ने, बुझै छियै बाबा, ओ देखै छलियै जे कोनो अकाल विकाल नहि ने बाबा। लागल छै, हँ। बाला। हँ। ई ले बाबा के प्रसाद पीजो, माथा में लगो ना। ठीक छो, तू बाहर इंतजार कर गेट पर। हमरो दऽ दिअ ने बाबा, चलि जाइए दुनू प्राणी। बुच्ची, तोरा यहाँ पर नहीं देबो। बाबा। हाँ। हमरा तऽ मोन घूमै छै बाबा। कोई बात नहीं, धीरे धीरे बच्चा सब सही भऽ जेतो। ठीक हो, तू वहाँ पर चलियो साइड में। बुच्ची। हाँ बाबा। तोरा हम घर में खिलेबो लुच्ची। बाबा, हमरा चक्कर दैया बाबा। रुकू ने, हमरा घरवला के चक्कर दिए लगले। ई हमर प्रसाद के कमाल है बउआ। हाँ। चक्कर देते तो इहे पर सुइत रही है चौकी पर। बाबा चल बुच्ची। हमरा चक्कर दै छ बाबा। बाबा के कुटिया में एला हन बुच्ची, खाली हाथ जेबे कहियो नहीं भ सके। चप्पल रहे दी, आसाम में सब चले, चप्पल केला खोले छ? चल